रिंग पहिरा दियौ भाभी के। ला ना तू हमरा हाथ में। की मन में गुदुर गुदुर करै छी, कहू ना की बात? नहीं, कोनो बात नहीं कहलिए। जब अहाँ हमरा छेक देबै तऽ हमहूँ लड़की के अंगूठी पहनाइए दितियै। बुझिया, दुनू गोटा के बात तऽ एके मिल गेलै यौ। आय हम दुनू बापूत एने विचार लिए अहाँ के छेका छेकी कहिए छी, अहाँ एने तैयार केने छी औठी पेढ़ाबै लए। हाँ हाँ, चलू तऽ कोई बात नहीं, लिया हम ई पहिले छेकू कि अहाँ छेकब? पहिले छेकब। अरे पहिले महादेव के छेकै है ना। अच्छा, आलू। पहिले लड़का के छेकल जाइ है। चलू चलू, पंडित जी से एगो दिन नीक तका के आ बियाह के तैयारी भऽ जेतै की? हाँ। ला राखै छी ला। चलू। एकरा- अहूँ औठी पेढ़ाइए दियौ हमरा बहिन। एनियो आओ, आओ। देखू, दर दुनिया में एकेटा हमर बहिन यऽ, कोनो तरह के दुख तकलीफ नहीं देब। हमरा बहिन के खुशी खुशी राखब। आइ तरीक हम सब तऽ बहिन के आँखि में आंसू नहीं आबै देलियै। जे जे बहिन कहलक से से हम पूरा कर देलहुँ। चलू, पेढ़ाउ। लाओ, हाथ आगे करू। साले, रुक जाओ! ये की कर रहल छी अहाँ? आइ, ई के हरा शंख चलि एलै? आइ, आ के के हरा बीच में शंख चलि रोकावट? एलै? ई कथी है? ई सब कथी? देखो देखो कथी देखो। समझ हाँ हाँ, कथी दोसर बियाह करबै? दस बेर। आइ, और दिमाग में खराब हो गेल, तू चल जो यहाँ से, जे कह देलियो हूँ। हमर दिमाग अभी खराब है, पहले खराब हो जाए के चाही। ई की देख रहल छियै? ई के जनाना छै? हम भी हम तऽ कहै छियौ, ममता वाला हाल तोरो भऽ जेतौ। अरे चुप रहो। चल, कहै छौ तो चल जो यहाँ से। कथी? वही सब कहै छली मर्दवा ई 3-4 महीना से कि या ई गाड़ी लेकर नौरिन कर रहल है, कथी ले कोनो कमाई के नानी के खाली बाहर जा रहा फुटा के बजा। अरे के छी ई? ई के छै? के छै हम? अरे, हुनकर पत्नी छथिन ई। घर वाली? हाँ। यहाँ की कहै छै? बाबू, सुनलहक? सुनलियै बौआ रे। एहि लड़का के घर वाली छै उ तऽ। हे भगवान, अहाँ के घर वाले और हमर है बात के भनाको तक नहीं? बहिन। आय। बहिन। हाय, वहाँ की कहै छलियै हमर जिंदगी के साथे खेलबार, प्यार के झांसा हमरा दऽ के हमरा साथे खेले से छलियै अहाँ? आय, अरे हम तो सोचलियै कुमार बारे हम जेकरा से प्रेम कर छी ओकरा से शादी कर कर जीवन भर खुश रहब, लेकिन अहाँ कहियो पता ना जरूरी समझलियै। कथी यहाँ के खुश रखब? ई तऽ हमरा नीक से कमा के खिएबे न करछे। घर में नून है तऽ हर दिन है, हर दिन है तऽ नून है, आ यहाँ के कमा के खिए आ तू आ तोरे दिमाग अरे में छोड़ हमरा, छोड़ हमरा, छोड़। हाँ, की कहलियै? की कहलियै हमरा? की जमीन है, जथा गाय है, घोड़ा है, ई है, ऊ है, कुत्ता कमीना हरामी। आइयो। तोर बाप विदेश में रहै जब छै। अहाँ शादीशुदा छलहुँ तब अहाँ हमरा बहिन से विवाह करे ला किया तैयार भेलियै? आ, यानी कि हमरा बहिन के जिंदगी बर्बाद करे पर लागल छलहुँ अहाँ। कैला हमर जिंदगी बर्बाद केली तू? कैला हमरा से प्यार के नाटक केली? सुने एते भरोसा केली तोरा पर में। ई तऽ दोसर के जिंदगी कथी बर्बाद करते? एकर जिंदगी तऽ हम बर्बाद धीरे करबै। जवाब दही ना, आब धीरे जवाब। आ की हो यहाँ गेला? ये अहाँ कथी नून तेल अरे लगाबै छी? बहुते समझाबै एको छलियै, बेर हमर हम बात बजली मानै ना। तब नहीं। शुरू से समझाबै छलियै जे एकरा तऽ हम बतबै छी घर ले जाके कि शादी करा 10 गो बिया, एको मुंह एको में कोट फुटवाने, एको दिन जे करते मुंह तो करे मुंह रे पकड़ के खा देते तोर हम रूम के चल दे के मार को फुटा बजर खसवा नहीं त। बाबू, हम सोचलियो नहीं छलियै कि ई बात हेतै। आई देख, लड़का शादीशुदा भऽ के अपना बहिन से बियाह कर ला के तैयार भऽ गेल छलै, यानी कि जिंदगी बर्बाद करे के अपना बहिन। केहन भऽ गेलै यहाँ, केहन भऽ गेलै? अरे कनको हमर मुंह देखे माय नहीं आयल कि जेकरा साथे हम खेल रहल छी ओकरा अगर सच्चाई के पता चलतै तऽ ओकरा पर की बीततै। कनको माय नहीं आयल अहाँके? छी, अरे शर्म आवे हमरा अपने आप पर कि हम केहन इंसान से प्यार केली। शर्म आवे। अरे फोफी, चल जा हमरा लेके शर्म साथ। कैसा होवा के चाही, शादीशुदा होके और एक कुमार लड़की के लाइफ खराब करे छले। अरे एकरा की कहै छी अहाँ सब? अहाँ के नहि बुझे समझे के चाही कि शादीशुदा है कि कुमार है? पहिले केकरो से प्यार कर ले छी? ओकरा तो पार कर ली छले, शादीशुदा है। एकरा कुमार के भूत चढ़ल ने 50 गो बियाह के, तेकर पूरा भूत हम घरे ले जाके बढ़िया से उतार छी। तोरा हम बेरी बेरी समझावे छलियो कि लड़का से हर चीज पूछ पाछ ले, फिर भी तू नहीं हमर बात बुझले। आइ देख ले ना तोरा साथ की होलो। आब जाके तू पछताई छे। हे भगवान, हे भगवान, ई सबटा ई अपने से ई अपने करै छै। आय आब की कानै छै तू? कहै नहि छै आब पछताए होत क्या जब चिड़िया चुगे के। अब पछतेला से कुछ नहीं हेतौ। केहन सुंदर घर बार देख के चाहलहुँ तोरा विवाह शादी कऽ के फ्री भऽ जाओ, आ तू ओहि लड़का के छाटि के अपना मनपसंद लड़का से चाहे ला बियाह कर गेलो। की भेलो देखलियै ने यार? अरे आइ काल्हि के तऽ लड़की सब तेहन भऽ गेलै कि माय बाप के बुद्धू समझै छै, घर के गार्जियन के बुद्धू समझै छै। एगो लड़का से प्यार मोहब्बत की कऽ लेलक, बुझलक अपना आपके बड़ा तेज भऽ गेलौ, तेज भऽ गेलौ। गे बहिन, कखनो माय बाप अपना बाल बच्चा के लेल नीके सोचै छै आ नीके घर में चाहै छै हम अपना बेटी के विवाह कऽ कऽ ओहि घर में दी जे घर में हमर बेटी खुशी से रहे। अरे पागल तो हम छलिए, हम छलिए पागल जे कि एक अनजान पर विश्वास के लिए ओकरा ऊपर अपन पूरा जीवन निर्भर कर देलिए। लेकिन ना, अब हम समझ गेलिए, अब हमरा सब किछु समझ में आबि गेल। एहन गलती नहीं करे के चाही। हम तो समझ गेलिए, लेकिन अहूँ सबके कहै छी, अरे हमरा जी का पागल नहीं बनब कि कोई भी लड़का के चक्कर में यहाँ एकदम पागल बन जाओ, अहाँ के फायदा उठावे, प्यार के नाटक कऽ के अहाँ के जिंदगी बर्बाद कर दिए। केकरो पर अते अंधा बन के विश्वास नहीं करब। अरे आजकल के लड़का सब यही नहीं होइ छै, केकरो से सच्चा मोहब्बत नहीं करे छै। अगर कोई अमीर बाप के बेटी देखला, कोई सुंदर लड़का देखला, कोई सुंदर लड़की देखला, तो एक दूसरे के पटा लेला कि बाद में देख एकरा से पैसा चूसबै, ई करबै, ऊ करबै। एक्शन। चल चल भीख मंगा के बेटी एक रुपया दाम दहेज नहीं देलको हैं? मोटरसाइकिल मांगले तो मोटरसाइकिल नहीं देलको, अंगूठी मांगले तो अंगूठी नहीं देलको, खाली घर में तो खबिया पर। चल ओते महिला में रही है। वहाँ के लोग सब की कहते हैं कि चले, लेकिन अगला ससुराल में गुजर नहीं के लिए जब अहाँ एक के मन है तो रात ही मार दिया हमने जेबे। एते जब एकर परवाह हो तो बाप के कहती ना फोन कऽ के जे दान दहेज वाला रुपया दैला, मोटरसाइकिल दैला, सोना के चल। चल आइ तोरा हम झोटा पकड़ के नहरा में सीधे बैठा देबो, बुझली ही? आ तकर बाद देखिए हम दोसर बियाह करबे धूमधाम से। वहाँ के गोर पकड़े छी हम नहीं जेबे अपना भाई। अरे हमर गोर पकड़े से कुछो नहीं होय वाला हो, छोड़ गोर हम नहीं पकड़, गोर पकड़े को तो बाप के पकड़। अरे मार दिया हम नहीं जेबे एतऽ से, हम एतै रहबै। एता कथी करबी? कथी करबी? कथी करबी? कथी करबी? हैं? कथी करबी तू एतऽ? हमरा के घुरले छी एतऽ से जेबे तो गाँव घर के लोग कहते एकर चाल चलन नहीं ठीक है, ओहि के चलते एकर घर वाला भगा दे से नहीं कहते हैं, गांव घर के लोग सब जाने कि तोहर बाप एको गो रुपया नहीं हमरा देलको, फूटी कौड़ी नहीं देलको, सब जाने है, बुझली ही?